श्रोता बाबू। हाँ हाँ। हे धर्मराज बाबा बजरंगबली। हाँ हाँ। कल के बकरी मांस खीवे के हरिदास के मौन में ललसा लागले हमारे रेख देबै। हाँ हाँ। कल के से कोना रेख देबै? कोना? कल के चलियो ने। बोलू ने। धर्मराज के द्वार पर से जे दोनों सेवक चले बकरी के मांस खरीदे के वास्ते। हाँ हाँ। धर्मराज बाबा माया के रचना रही दल के माया विस्तार क्या दल के चल गए पटनापुर शहर बाजार में जतेक मांसाहारी व्यक्ति रहे। हाँ हाँ। जय बाबू के मांस लेके मन ने रहे ओकरो मन भाग गए। हाँ। धर्मराज बाबा माया विस्तार कर दिल। मन ते भागले ओकरा पॉकेट में पैसा नहीं छे, मन में है छे जे पैसा ते घर में से नहीं ला के एलिए। हाँ। तो सबके पॉकेट में धर्मराज बाबा माया से पैसा के निर्माण। जय हो। सब अपना अपना पॉकेट के देखिए तो सबके जेब में पैसा है। सब बकरी के मांस खसी के मांस के तौलबे लागले, एको गो बूटी नहीं बचले, सब बिक गले। भगवान। सब मांस जब बिक गले। हाँ हाँ। मांस बेचबैया चल दिलकै। हाँ, हाँ। तब दोनों प्राणी पहुंचले। हाँ। मांस बेचबैया के कहै छै हे हो मांस छ। छ भैया। मांस छ। छ भैया। कोई न कहलकै छै। कोई ने बोलल। तब हरिदास कहै छै गे सती। सती। आब कोन उपाय हेतै? कोन उपाय? मांस तऽ सब बिक गेलै, आब उपाय बतबे। हाँ। सती कहै छै पतिदेव। पतिदेव। अखनी जे आबै रही मवेशी मरघट में गाय के पला मरल रहे। हे भगवान। जई कपिला गाय के मांसी छोड़ चाम के नहीं छिलने रहे। हे विधाता। पतिदेव जी। चलू न मांस में कोनो मोहर छै, वही कपिला गाय के मांस के छोड़ा लेबै आ गुरुदेव के भोजन करा देबै। करा देबै। हे पतिदेव। जैना विचार कलके से धर्मराज बाबा दुआर पर बैसले जैन गेल। हाय हाय हे लीलाधारी। धर्मराज बाबा कलके बजरंगबली आब की हेतै? बोलू। कल के की बात सरकार? हाँ। कल के गाय कपिला मरघट में मरल छे ओकरे मांस छोड़ाबै ले जाय छे। जा रहल। कल के धर्मराज बाबा के बजरंगबली कल के अपने न सोचियो आब की है। आ जानो। कल के बजरंगबली सुनो। हाँ। हमरे नाम त्रिलोकी भगवान छी। जय। हम भी देवता अठरंगिया छियै। यह जोड़ी। केहो हम देवता अठरंगिया छियै, हम देवता नौ रंगिया छियै। दिन में दू रंग हम धरै छी, क्षण में छो रंग हमें बनै छी। दिन में नौ रंग हमें बनै छी। हे हो बजरंगबली। बजरंगबली। हे हो माया के रचना ये रचिए देव मरल गैया जिलाइए देव गाय में ले रुपया ये देव मन के ललसा ये मन में रखबे हरिया बेटा के मरवा देव। है हे भगवान। भगवान। धर्मराज बाबा। हाँ हाँ। कल के बजरंग बली जी। क्षण में छो रंग हम ही बने छी। बने छी। आ दिन में 9 रंग के रूप हम ही बने छी। जरूर। कल के की करबे? कल के मरल केपला के जिया देबे, केपला में लेरू पिया देबे। जितना में धर्मराज बाबा बजरंग बली के कहल के उतना में पल में परले क्या दिल घड़ी में घोर मचा दिल। अमरल गाजी गले गाय के लेरू मर घट में पियई छै। धर्मराज बाबा जी। गाय कपिला मरघट में जे गिरल रहे से उठ गेल। हाँ हाँ। और कपिला गाय के लेरू बगल से पीब रहले जी। ता में उम्हर से दोनों प्राणी हरिदास ले गाय के देखलकै खड़ा भेल। खड़ा भेलिए। हे विधाता जी। हरिदास कल के सती हे देखी गाय के व्यवहार। देखू ने गाय उठल छे, गाय के नेरू पिए छे। सती कल के पति देव गाय नहीं मरले रहे। हाँ। गाय के जे कौआ कुकुर देह पर बैसल हेतै ने ते सुति रहले। हाय हाय। कल के आब तो बुधियारी फैल के गेलो और कोनो छौ। और ये कल के पतिदेव एगो बुद्धि नहीं छे। कल के कौन कौन बता। कल के आबै जे रहिए ओहि नदी किनार फोड़ी कता में देखलिए एगो नाश मरल भासल आबै रहे, उ लागल रहे। हाँ हाँ। बेटा हमर मनुष्य न छियै। जरूर। आ नाश जे नदी किनार में लागल रहे वो मनुष्य न छियै। मनुष्य छियै। बड़ बढ़िया मेल भए गेलै। वही नहास मनुष्य के मांस छोड़ा लेबै, गुरुदेव के भोजन करा देबै, मन से आशीष दए देतै, दुआरि से चलि जेतै। चल जेतै। हरिदास कल के गए सती हमरा मन नहीं मानै छौ जे तोर काज सफल हेतौ। हाँ। कल के चलू ने। चलू। दोनों प्राणी जाय रहे। धर्मराज बाबा जैन गेले। कल के बजरंग बली हो। हाँ कल के हो सरकार। बोलू। कल के बकरी के मांस बिका दिलिए, मरल गाय जिया दिलिए, या मरल मनुष्य नहास लंग जा रहलै। हाँ। कल के आब कोन उपाय करबै? बोलो। कल के देखो न की करबै। हाँ। पल में परले करबै, घड़ी में घोर मचा देबै। मचा देबै महावीर जी। दोनों प्राणी विचारने जा रहे जे चलू न मुर्दा के मांस छोड़ा लेबै। छोड़ा लेबै। ता धर्मराज बाबा की करैये? यो माया के रचना रही दिल के, माया विस्तार कै दिल के। जाइना माया विस्तार कै दिल के जे मुर्दा जे रहे मरल से उठ के ठाड़ भए गेल। हाय हाय। भगवान। और की देखिए? कांख में मुंगरा ये। हाँ। एगो हाथ में लोटा ये। हाँ। नदी किनार में उ टहलै। हाँ। तामहर से दोनों प्राणी हरिदास जुमि गेल। हाय हाय हाय। हरिदास कल के गे सती देखी हे वे मुर्दा जे मरल रहे से मुंगरा ला के खड़ा छ। खड़ा छो सती। हे गए सती ओकर मांस की छोड़े भी अगे तोरे गए मांस छोड़ई तो। ए सती। पति बरता छियै गे दुलारुआ काली हो। गे तोरे के मांस छोड़ई तो। गे तोरे के मांस छोड़ई तो। जिया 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 दुलारुआ काली है। सती। हाँ। आप कौन बुद्धि लगे भी? कौन बुद्धि? डर से घुर गेले। हाँ। मुर्दा के व्यवहार देख के जे दोनों प्राणी घूरले ने, हाँ हाँ, से भागल भागल चल गए अपना एजाम। जरूर। अपना घर में जाके बैस रहले दोनों प्राणी झुरमाए। हरिदास कल कह के सती आब दुनिया में धर्म कोना बचते, धर्म विनाश भए जेते, पाप के वृद्धि भए जेते, कोई दुनिया में धर्म के उच्चारण नहीं करते। करते सती। हरिदास के पत्नी गुम भए गेलै। हाँ हाँ। तब हरिदास हिम्मत साध के कहे छे की सती, सती एक बात करन, बोलू ने। आगे हमारई गए दुलरिया, आगे हमारे हे गए मार के गए। हे गया बला कई पति मरता है गए। हे गए करा गुरु ये बाबा के। आई हाय हाय हाय। धर्मलाल बोला हरिदास के छे सती, सती हमरा मार के गुरु के भोजन करा दही, करे तोर धर्म बच जेतो त पति दोसरो क्या ली। क्या ली है सती? जय जय हो, राधे राधे। धर्मराज बाबा गुस्सा कलकिन दोनों प्राणी हाँ। पति के आगू में हाथ जोड़ के धर्म पत्नी खड़ा है स्वामीनाथ। आगे बीरू ने कान प्रिया गए। ये पाती के मरण स्वामी है। ये हमारा हम दिया लगता है। आय काता बोया गंगा नहाई है। आय काइयो न बाधा छुटता है। आय हे हे भगवान भगवान। हरिदास के धर्म पत्नी कहे छे पति देव, कोन अभागिन पत्नी हेतै जे पति के मार के भोजन करा देतै? हाँ हाँ। जो पति यहाँ के हम मार के भोजन गुरु के करा देबै, बौद्ध लाग जैतै कतबो गंगा त्रिवेणी स्नान करबै, ई बौद्ध पति हमरा नहीं छुटतै। नहीं छुटतै स्वामीनाथ विधाता भगवान। पतिदेव जी। पत्नी हरिदास के धर्म पत्नी काने पतिदेव जी। अहाँ नहीं मरू, हाँ। हमरा मार के गुरुदेव के भोजन करा दियो। यदि अपने बच जेते धर्म बच जेते, हमरा सन के पत्नी दुनिया में अपने के ढेर मिल। ढेरी हे स्वामीनाथ। आहा। हरिदास के हमरा मार के भोजन गुरु के करा दे, सती कहे हमरा मार के गुरु के भोजन करा दे। ई लीलाधारी ठाकुर जी माया के विस्तार कह देलखिन। जी विधाता जी भगवान। हरिदास के बेटा जे रंजित कुमार से उम्र से दौड़ के चले ले, माँ के गोदी में बैस रहल। माय के गोदी में बैठ के एक बेर के माय के दाढ़ी पकड़े आ एक बेर के पिता के दाढ़ी के पकड़े। हे माँ पिताजी। आ हाथ जोड़